नमस्कार, हम अमित ठाकुर अपन विशेष में अहाँ सबके स्वागत करै छी। प्रदेश 2 कृषि प्रधान प्रदेश रहल अछि, ककरो कहऽ नहि पड़तै। प्रदेश 2 में अधिकांश व्यक्ति कृषि क्षेत्र से जुड़ल छथि आ एतऽ के उत्पादन में सेहो कृषि के बहुत महत्वपूर्ण योगदान रहै छै। समस्त नेपाले के जँ यदि उत्पादन कही तऽ प्रदेश 2 ओहिमे उल्लेख्य भूमिका निर्वाह करै छै कृषि क्षेत्र में। काल्हि प्रदेश सभासँ कृषिसँ जुड़ल एकटा बहुत महत्वपूर्ण विधेयक पास भेलै। दूध विकास बोर्ड स्थापना लगायत ओकर काम कर्तव्य अधिकार व्यवस्थापन ई सबके सम्बन्धमे विधेयक पास भेलै। एहिके लगायत कृषि क्षेत्रसँ जुड़ल बातचीत करब आइ हमसब अपन विशेषमे। प्रदेश 2 के महत्वपूर्ण मंत्रालय कृषि मंत्रालय सम्हारनिहार शैलेंद्र शाह जी छथि आइ हमरा सबके साथमे बातचीत करऽके लेल। हुनका संगे के आइ के बातचीत। मंत्री जी, बहुत बहुत स्वागत अछि अपने के। धन्यवाद। शुरुआत सबसँ टटका बात से करै छी। काल्हि विधेयक पारित भेलै। सबसँ पहिले ई विधेयक के पाछा सोच की छै आ लक्ष्य की रहल छै? नहि, खास करके ई विधेयक जे छै अहाँके प्रदेश स्तरीय दूध विकास बोर्ड, ई भूमि व्यवस्था कृषि सहकारी मंत्रालय के मातहत के ई बोर्ड छै। एहि बोर्ड के काम छै जे खास करके अपन सबके ई प्रदेश में जे दूध उत्पादन लगायत के उत्पादन, प्रोसेसिंग या बाजारीकरण केना करल जाय, ओकर एकटा पॉलिसी बनाके छै से मंत्रालय के प्रदेश सरकार के देने और ओकरा छै सरकार द्वारा छै से ओकर इम्प्लीमेंट के पार्ट में छै सरकार करते, ओहि किस्म के छै से पॉलिसी बनाके और कार्यान्वयन पक्ष भी छै से ओ बोर्ड करता। और खास करके अखुनका अवस्था में अपन सबके प्रदेश नंबर 2 ई दूध उत्पादन में औरो प्रदेश से अग्रणी स्थान में छेबे केलै, तथापि अखनियो अपना सबके छै से आत्मनिर्भर नहीं छियै। राष्ट्रीय मापदंड के अनुसार प्रत्येक व्यक्ति छै से अहाँके पर ईयर 91 लीटर ओकरा दूध के आवश्यकता होइ छै, स्वस्थ व्यक्ति के लेल आवश्यकता होइ छै। लेकिन अखन अपन सबके जे अहाँके उपलब्धता छै ओ अहाँके 67 लीटर मात्रे छै। तऽ ताहि दुआरे ई गैप भी छै से केना पूर्ति होतै और अपना छै से दूधजन्य पदार्थमे आत्मनिर्भर केना होतै, पर ई महत्वपूर्ण विधेयक छै। और ई विधेयक आबि गेलाके बाद आब छै से बोर्डके भी स्थापना हेतै और बोर्ड छै से अपन एकदम जल्द से ही जल्द अपन पॉलिसी बनाके छै से एहि कार्यमे छै से जे उद्देश्य छै प्रदेश सरकारके ओ कार्य पूरा हेतै, से हम विश्वास भी लेने छी। दूधसँ जँ यदि बात करी तऽ एखनो परम्परागत दूध उत्पादन, दूधके बाजारीकरण, बेचनाइ, गामसँ दूधवला आयल शहरमे बेचलक या कोनो जगह दोकान लगा कऽ बेचलक, से सब कॉन्सेप्ट अबै छै। या नहि तऽ शहरमे जँ यदि बात करी तऽ कनि मनि DDC के चर्चा आबि गेल। कतेक फरक रहतै एहि सब चीजसँ आब? एहिमे अखन प्रदेश सरकार द्वारा एकटा एकदम महत्वाकांक्षी योजना छै से एहि क्षेत्रमे छै से हमसब आनने छी। होला कि राजमार्ग लक्षित कए के अपने के दूध मिशन कार्यक्रम, एहिमे अपने के किसान सबके ज़्यादा से ज़्यादा दूध उत्पादन करैके भी छै से अहाँके योजना छै। और ओ दूध उत्पादन भेलाके बाद ओकरा कलेक्शन करैके लेल, जेना अपने कहलियै गाँव घरसँ आबै छै या चौक चौराहा पर बेचै छै या बाजार आबिके बेचै छै, से नहि कि ठाँव ठाँवमे आबै छै से एहि अभियान अन्तर्गत अहाँके कलेक्शन सेंटर सब स्थापना कयल जेतै। ओहि कलेक्शन सेंटरमे है ने चिसियान सब लऽ कऽ जतेक ओकर छै से अहाँके स्टोरेज करैवला जे उपकरण सब छै, यंत्र सब छै, ओ सारा चीज व्यवस्था रहतै। तकर बाद प्रदेश स्तरीय अहाँके छै से डी डी सबके, डी डी से एकटा एहिबेर छै से अहाँके 3टा प्रदेश स्तरीय डेयरीके भी निर्माण करैके प्रदेश सरकार तैयारीमे छै। ओ सब कलेक्शन कए कऽ ओ दूध जे कलेक्शन हेतै, किसान सबके जे उत्पादनके दूध कलेक्शन हेतै, ओ छै से प्रदेश स्तरीय डायरीमे छै से ओकर अहाँके व्यवस्थापन हेतै। आओर ओहिठामसँ अहाँके दूधके छै से विभिन्न किसिमके परिकार सब बनाके और चाहे वो दही होइ या अन्य किसिमके जे छै से परिकार सब बनाके छै से ओकर बजारीकरण करायल जेतै। अखन की टा समस्या देखल गेलै कि अहाँके सूखा आममे छै से अहाँके दूधके स्कार्सिटी होइ छै, है ने, और अहाँके वर्षामे छै दूधके फलाफल होइ छै। देखबै होलीडे सब जे देखैत हेबै समय समयमे, है ने, मनायल जाइ छै। तऽ ई के भी छै से अहाँके व्यवस्थापन करैके लेल एकटा पॉलिसी बनायल जेतै। और ओकर खास करके अखुनका अवस्थामे जे आबि रहल छै कि पाउडर प्लांट सबके भी बात आबि रहल छै, दूधके पाउडर प्लांट बनायल जाय कहिके, तऽ उत्पादन सबसँ पहिने केना वृद्धि हेतै ओहिपर छै से ई अहाँके प्रदेश सरकार द्वारा जखन जे बोर्ड बनलैए ई महत्वपूर्ण बोर्ड छै। और ई बोर्डके कामे वएह छै कि जैसे अखन मंत्रालयके प्रदेश सरकारके छै सजेस्ट करनाइ और ओहि आधारपर छै से कार्यान्वयनमे हमसब जेबै। बोर्डके बात कनि कऽ ली, ताहिके बाद उत्पादन दिस अबै छी। बोर्डमे मेंबर सबके, अध्यक्ष सबके की केना प्रावधान रहल छै? अध्यक्ष तऽ सम्बन्धित मंत्रालयके मंत्री होइ छै, ओना कार्यकारी उपाध्यक्ष होइ छै, है ने। उपाध्यक्ष अहाँके योग्यता से स्नातक हुए पड़तै। तकर बाद छै से ओहि विषयमे दक्षता अहाँके कमतीमे 10 वर्षके अनुभव चाही। तकर बाद सदस्य सबमे छै अहाँके डेयरी एसोसिएशनके प्रतिनिधि, किसान सबके प्रतिनिधि, अपनेके सहकारी दूध सहकारी सबके प्रतिनिधि छथि। और ओहिमे निर्देशकके रूपमे छै से अहाँके नवो तहके छै से अहाँके जे अहाँके नेपाल सरकारके जे अहाँके कर्मचारी छै, खास करके भेटनरी संग सम्बन्धित अहाँके नवो तहके छै से अहाँके निर्देशकके रूपमे छै से ओकरा। कहिया तक बोर्ड गठन भऽ जेतै? अहाँके अब काल्हि तऽ पास भेलैए जी, एक सप्ताह भीतर प्रमाणीकरण भऽ जेतै, है ने। राजपत्रमे निकलि गेलाके बाद अहाँके हमरा लगै छै 10 लगते छै से बोर्ड बनि जेतै। उत्पादन दिस आब अबै छी। उत्पादन बढ़ाबऽमे पशुके भूमिका आबि सकै छै ने? केना उन्नत जातके पशु उपलब्ध करायल जाय, ताहिके बाद चाराके बात आबि सकैए या जमीन के बात आबि सकै छै। तऽ ओहिके लेल प्रदेश सरकारके की योजना छै? ई बोर्ड बनलाके बाद खास करके अखन अखन अपन सबके जे दूध उत्पादन होइ छै तऽ 80% अहाँके लोकल जातिके छै से अहाँके, चाहे गाय होइ चाहे मुर्रा जातिके जखन भैँसी होइ छै, अहाँके 80% स्थानीय अहाँके छै, जैसे से अहाँके उत्पादन छै से अखन कम भए रहल छै। अखन नस्ल भी छै से अहाँके आब नया नया नस्लके जातिके छै से अहाँके गाय भी भैँसी भी छै से अखन उपलब्धता छै। तऽ आब प्रदेश सरकार द्वारा अपनाके छै से गाय आओर भैँसीमे भी छै से अहाँके ओकरा बेसीसँ बेसी किसान छै से बेसीसँ बेसी उत्पादन दैवला है ने नस्लके छै से अहाँके गाय भैँसीके छै से प्रमोट करैके लेल प्रदेश सरकार द्वारा जे एहि बोर्डके मार्फत छै से योजना छै। ओहिमे किसान सबके लेल आब साना किसान, मझौला किसान, नमहर नमहर बिग फार्म सब भी भऽ सकै छै। तऽ साना किसान सबके लेल की आवश्यकता छै? हुनका सबके भऽ सकै छै जे भैँसिए किनै लए, गाये किनै लए ऋण चाही, है ने। अखन अनुदान से भी ज़्यादा अखन सरकारके आब योजना रहलै कि सहूलियत दरमे छै से अहाँके ऋण उपलब्ध करेनाइ। अखन तक की देखल गेलै कि अनुदान जे भी गेलैए ओहि अनुदानके सदुपयोग कम भेलैए। ताहि दुआरे आब छै से सरकारके योजना छै या तऽ उत्पादनमे दी, जेना अखन एहि बेरसँ प्रदेश सरकार, ओना गते वर्षके योजना रहै लेकिन कार्यान्वयन एहि बेर भऽ रहल छै। अहाँके सब जिलामे कार्यक्रम भी हमसब पठा चुकल छियै कि किसान सब जे उत्पादन कऽ रहल छै तऽ बिक्रीमे 2 रुपया पर लीटर किसानके छै से अनुदान देल जेतै। अखन जे किसान सब दूध उत्पादन कऽ रहल छथि ओ जे बिक्री करता, जते लीटर बिक्री करता पर लीटर 2 रुपयाके छै से किसानके छै से अहाँके सब्सिडी दैके प्रदेश सरकार छै से अहाँके निर्णय केलकै। गते वर्ष निर्णय रहै लेकिन कार्यान्वयन एहि वर्ष भऽ रहल छै। गत वर्ष नहि भऽ सकलै विभिन्न कारणसँ, लेकिन एहि वर्ष छै से अहाँके कार्यान्वयन जा रहल छै। पर लीटर 2 रुपयाके उत्पादनमे 2 रुपया। तऽ स्वाभाविक रूपमे छै आब किसान सबके प्रमोट कयल जाय, प्रोत्साहित कयल जाय कि बेसीसँ बेसी दूध केना उत्पादन हेतै, तऽ ओ भेलै। तहिना खास करके आब साना किसान सबके लेल आब किनैके लेल आब स्वाभाविक रूपमे समस्या छै। तऽ भऽ सकै छै 5 लाख तकके लेल छै से अहाँके बिना ब्याजमे ऋण उपलब्ध करा, ऋण तऽ ऋणे लेकिन बिना ब्याजमे, ओहिसँ 15 लाख तकके भऽ सकै छै 3-4% ओकर कार्यविधि बनि रहल छै अहाँके, ओकर कार्यविधि बनि रहल छै, ओ ओहिमे छलफलमे हमसब छी। तऽ ई चीज छै से अहाँके प्रमोट करैके लेल छै से कार्यक्रम सब हम एहिसँ उत्पादन बढ़ो। पहिने तऽ पशुपालन पहिने तऽ करऽ पड़लै ने। अखन की छै अहाँके किसान सब, हम इएह 2 दिन पहिने अहाँके यहाँ अहाँके धारा पानीके एकटा अथीमे हम अहाँके अनुगमन करऽ गेल रहियै अहाँके भैँसी पालनमे। ओना हमसब कहै छियै भैँसीके छै से ब्लैक गोल्डके रूपमे छै से अहाँके हमसब एकरा डिफाइन करै छियै अथीमे विषयगत भाषामे, किया तऽ भैँसी एहन छै कि ओकर भैँसी दूध देबे करै छै। अहाँके भैँसी अगर दूध देनाइ छोड़ि देलकै तकर बावजूदो ओ अहाँके बढ़िआँ अहाँके दाममे छै से अहाँके बिक्री भऽ जाइ छै। भैँसी जे अहाँके बच्चा दै छै, चाहे पाड़ा होस या पाड़ी होस, ओहो छै से अहाँके नीके दाममे छै से पैसा दूध तऽ देबे करै छै। मतलब भैँसीके हरेक चीज छै से अहाँके अहाँके नफे मूलक होइ छै, तऽ ओकरा ब्लैक गोल्डके रूपमे छै से हम सब भी कहै छी। लेकिन अखन जे किसान सब, अखन ओहि दिना हम गेल छलहुँ एकटा फार्ममे, 40टा भैँसी छलै, लेकिन ओकर जे समस्या देखलियै ओ कहै छै हमर लागतो मूल्य छै से ऊपर नहि भऽ रहल छै। खास करके आहाराके समस्या छै। अखन की छै अपना सबके गाँव घरमे छै से या व्यवसाय रूपमे जे कऽ रहल छै तऽ बेसीसँ बेसी की छै दानामे छै से डिपेंड भए जाइ छै। दाना जे छै दाना खियाके छै से चौरस तोरस अपना सबके कहै छै अहाँके दाना सब ओ खियाके, तऽ ओ स्वाभाविक लागत ओकर कॉस्ट बढ़ि जाइ छै, है ने। लागत कॉस्ट घटबै खातिर अहाँके छै से घास जे छै जाबत तक घासके प्रविधिमे नहि जेतै ताबत तक लागत कॉस्ट नहि बढ़तै। ताहि दुआरे प्रदेश सरकार एखन घासके बीउमे अहाँके सब्सिडी देने छै। अहाँ घासके बिया लगाउ ओहिमे सब्सिडी देने छै। ताहि दुआरे ओहि चीजमे छै से अहाँके जाय पड़तै, घासके प्रविधिमे छै से जाय पड़तै, तबे लागत कॉस्ट से घटतै। जे सरकार द्वारा आब जे सहूलियतमे ऋणके बात कहलियै या अन्य अन्य जे भी सुविधा देल जेतै, की क्राइटेरिया बनि रहल छै, सरकार केना पहुँचतै किसान तक, आ मानि लियौ जोन किसान छूटि गेला ओ केना सरकार तक पहुँचता, ई रास्ता की भऽ सकै? नहि, रास्ता तऽ एकेटा छै कि आब अपन सबके माथतके जे कार्यालय सब छै, जेना अपना सबके प्रत्येक जिलामे छै से अहाँके कृषि ज्ञान केंद्र और पशु वेटनरी अस्पताल छै। तऽ ई वेटनरी संगे सम्बन्धित खास करके माछा और पशुपालन क्षेत्र जे छै से पशु वेटनरी अस्पतालके तरफ छै से अपना सबके कार्यक्रम जाइ छै। तऽ अखन हरेक जिलामे, पहिने किछु जिलामे नहि छलै, लेकिन एहिबेर अपना सबके हरेक जिलामे 8टा जिलामे आब ई ऑफिस भऽ गेलै। पहिने अहाँके 6टा जिलामे रहै, है ने, ज्ञान केंद्र 6टा जिलामे अहाँके वेटनरी, लेकिन आब 8टा जिलामे ज्ञान केंद्र भी भऽ गेलै और पशु वेटनरी अस्पताल भी भऽ गेलै। तऽ ओहिठमा छै से अपन सबके कार्यक्रम सब योजना सब जाइ छै। और खास करके अखुनका जे छै से अहाँ कहलहुँ जे आब गोठ निर्माणसँ लए के, है ने, कि छै कि बहुत सारा किसानके समस्या ई छै कि आब छै गाय भैँसी छै, लेकिन ओ राखैके लेल गोठ नहि छै, अखनियो छै से अहाँके एकटा टहरा बनाके रहै छै। तऽ ओहि सबके व्यवस्थित करैके भी कार्यक्रम सब छै अपना सबके। तहिना आब ओकरा छै दूधके आब उत्पादन जे भेलै, तऽ अखन अपना सबके एकटा अवधारणा एलै मिल्क पार्लर टाइपके भी कॉन्सेप्ट अपन सबके प्रदेश सरकार द्वारा आनल गेलै कि अहाँके मानि लिअ फार्म छै, ओहिठमा अहाँके अगर 100-200 लीटर के अहाँके पर डे अगर दूध उत्पादन भए रहल छै, तऽ ओहि उत्पादन दूधके छै से अहाँके मिल्क पार्लर उठा बनायल जाय, ओहिठमा छै से अहाँके ओकर परिकार सब बनाके अहाँ छै से ओहिठमा अहाँके उपभोक्ता सबके या आबैवला सबके अहाँके उपलब्ध कराबैके लेल भी कॉन्सेप्ट छै। ओहिमे छै से सपोर्ट से सरकार द्वारा छै। तऽ ओ पहुँचके बात छै, तऽ स्वाभाविक रूपमे अब किसान सबके पहुँच जिला और निर्देशनालय और मंत्रालय 3टा छै, और तीनू तरहके छै समन्वयसँ से किसान सबके ई सुविधा सब उपलब्धता हेतै। प्रदेश सरकार के द्वारा दूध सेहो खरीदल जेतै या उत्पादन जे हेतै ओ किसान के स्वयं अपने बेचऽ पड़तै? नहि, ओकर लेल हमसब व्यवस्थापन कऽ रहल छी। स्वयं सरकार से किनैके अवस्थामे नहि छै। अहाँ किनैके लेल जेना आब दूध सहकारी सब छै, है ने, ओहि सहकारी सबके स्टोरेज करै लेल की की समस्या छै ओ सब हमसब सपोर्ट कर। जेना एखन मानिके चलू एखन ढलकेबरमे एकटा DDC छै, ढलकेबरमे एकटा DDC छै, एहि प्रदेश भरिमे एकेटा DDC गवर्नमेंटके इएह छै, ओहो एखन संघीय सरकारके मातहतमे छै, प्रदेश सरकारके मातहतमे नहि छै। लेकिन हमसब कुछ दिन पहिले गेलाके बाद हुनका सबके समस्या एलै, तऽ एहिबेर छै से हमसब ओकरा एकटा टैंकर भी देलियै, दूधके कलेक्शन करैके लेल दूध टैंकर देलियै। और ओहिसँ हुनका सबके जे मशीन सब छलै से बहुत पुरान मशीन सब भऽ गेल रहै, है ने, तऽ ओहि सबके सपोर्टमे भी छै से अहाँके सब मशीन सपोर्टके लेल छै से किछु अनुदान सब मोटा मोटी 4 करोड़ रुपैआके अनुदान एहिबेर प्रदेश सरकार DDC ओ एहि शर्तमे कि एहिठमाके किसान सबके जे दूध उत्पादन छै, अगल बगलके ई 2-3टा जिलाके जे किसान सब उत्पादन करै छै ओकरा अहाँके कीनऽ पड़त। मतलब सरकार के समन्वयकारी सहजकर्ता के भूमिका रहतै। एकदम निश्चित रूपमे सरकार अपने नहि कीन सकै छै ओकरा, सरकार अपने व्यापारी तऽ नहि भऽ सकै छै। जी, आब कनि दोसर विषय सब पर आबी। लॉकडाउन किछु दिन पहिले तक छलैए, कोरोना वायरस के मार सम्पूर्ण दुनियामे छै, किसान सबके सेहो समस्या रहै। कृषि मंत्रालय द्वारा, प्रदेश के कृषि मंत्रालय द्वारा नीक स्टेप उठायल गेलै जे 48,000 किसान के ऋण अहाँ सब माफ केलिए। ओ कनि ओहि पर आब चर्चा करै छी जे ई आखिरमे कॉन्सेप्ट कहिया बनलै, की की क्राइटेरिया अहाँ सब रखलिए, कोन कोन किसान के माफ भेलै, ताहिके बारेमे कनि बताउ। नहि, खास करके अभी तऽ सबके अपना सबके मालूम छै कोरोना महामारीके चलते विश्व ही आक्रांत छै, सब प्रभावित भेलिए, अपनो सबके देश और अपन सबके प्रदेश स्वाभाविक छै प्रभावित होने। और ई महामारीके बाद जे लॉकडाउन एलै, लॉकडाउन अयलाके तुरन्ते बाद सबसे ज़्यादा देखल गेलै प्रभावित क्षेत्र छै से कृषि क्षेत्र ही प्रभावित देखल गेलै। किया तऽ सबसे ज़्यादा अपना सबके निर्भरता, सबसे ज़्यादा अहाँके इन्वॉल्व तऽ अहाँके एहिठमा अपना सबके 80% ज़्यादा किसान सब ही छै, स्वाभाविक छै प्रभावित होने। तऽ एहिमे छै से हमरा सबके चिन्तित भेलै कि आखिर एहन समयमे छै से आब किसान सबके लेल की कयल जा सकै छै, तत्काल की कयल जा सकै छै। तऽ ओहिमे बृहद छलफलवलाके बात एलै कि एहिठमाके खास करके साना किसान सब जे अहाँके कृषि प्रयोजनके लेल जे ऋण लेने छथिन हुनका सबके व्यवसाय सब खतम भऽ गेलै। एक तरफ जे उत्पादन केने रहै अहाँके खेतमे जे उत्पादन रहै ओ बाजार तक नहि आबैके अवस्था रहै, कतेक तऽ अहाँके सड़ि गेलै, गलि गेलै, खेतेमे सड़ि गेल गेलै, जे भी व्यवसाय सब करैत रहै सब बन्द भए गेलै। तऽ ओहन अवस्थामे प्रदेश सरकारके सोचा एलै कि कमतीमे आब लॉकडाउन ताबत शुरुआते रहै, है ने, तत्काल छै से 4 महीनाके छै से ब्याज छै से मिनहा नहि कहल जाय, एकरा प्रदेश सरकार द्वारा तिरल गेलै। मिनहा प्रदेश सरकारके अधिकारके क्षेत्र भी नहि पड़ै छै, चाहियो के प्रदेश सरकार ऋण या ब्याज मिनहा नहि कऽ सकै छै, ओकर छै राष्ट्र बैंकके अपन ओकर जे छै से क्राइटेरिया छै, ओहि आधार पर छै से नेपाले सरकार चाहते तऽ ओ भऽ सकै छै। प्रदेश सरकारके अहाँ सब तीर देलियै? हमसब प्रदेश सरकार तीर देलियै 4 महीनाके ब्याज। तऽ ओ केना तीर देलियै कि खास करके ओहिमे कुछ क्राइटेरिया सब बनायल गेल रहै जे साना किसान खास करके 5 लाख तकके जे ऋण लेने छथिन तऽ ओकरा छै से 12% ब्याज छै से हमसब तीर देलियै। मोटा मोटी 100% कहल जाय, ओहिसँ फाजिल कतहु भऽ सकै छै, कोनो सहकारीमे किछु मुछ फाजिल भऽ सकै छै, लेकिन इम्हर जे छै से अहाँके 12% से कोनो 10% हेतै, कोनो 6% कृषि लोन तऽ बहुत अहाँके 6-7%, तऽ मोटा मोटी हुनका सबके 100% छै से 5 लाख तकके छै से अहाँके तीरल गेलै अहाँके 4 महीनाके ब्याज। तेना अहाँके 5 लाख से 15 लाख तकके जे ऋण लेने छलखिन रहए हुनका सबके छै से हमसब अहाँके आधा ब्याज है ने 50% छै से ब्याज छै से हमसब तिरलियै। तेना अहाँके 15 लाख से 30 लाख तकके छै से 40% ब्याज तिरल गेलै। आओर 30 लाख से ऊपर जतेक भी ऋण छलै तऽ हुनका सबके छै से अहाँके मंत्रालयके सिफारिशमे कैबिनेटसँ निर्णय होने गरी छै से अहाँके छै से ई कार्य योजना बनलै। ई अहाँके ब्याजमे अनुदान देल गेलै प्रदेश सरकार द्वारा। तहिना राहतके भी कार्यक्रम से जेना ओहि समयमे अहाँके सबसे ओना तऽ सब मारमे पड़ल रहै, लेकिन सबसे जादा मारमे पड़लै अहाँके कुखुरा व्यवसाय सब है ने। ओहि समयमे की भेलै तऽ मानसिक रूपमे भी एलै कि लग कोरोना महामारीके कारणसँ ई मुर्गा नहि खाना चाही कहिके, नहि खाना चाही कहिके ओ भेलै। दोसर अहाँके ओहि समयमे दाना सब भी उपलब्धता नहि एलै, अहाँके कुखुरा सब उत्पाद अहाँके नमहर भए गेलै, बिक्री करैके अवस्था नहि भेलै। तऽ ओहन अवस्थामे की भेलै सब कुखुरा सबके अहाँके गाड़ा पड़लै, बहुत सारा हजारो हजारोके संख्यामे कुखुरा सब फर्म सबसँ अहाँके ओकरा डिस्ट्रॉय करा गेलै, ओकरा अहाँके गाड़ल गेलै। तऽ ओहि कुखुरा व्यवसाय सबके हमसब देलियै अहाँके एक कुखुरा पर छै से अहाँके 100 रुपैआ, अहाँके 1000 कुखुरा तलिके 100 रुपैआ दरसँ हमसब ओकरा राहत देल गेलियै। आओर ओहिसँ ऊपर जतेक भी अहाँके छलै मरलै तऽ ओकरा 50 रुपैआके दर। एहिमे आब 2-3 टा सवाल आरो उठि जेबे करतै जे मानि लियौ सबके तऽ नहि भेटल हेतै, जिनका नहि भेटल हेतै हुनको सबके हँ नहि भेटतै, हुनको जे नहि भेटल हेतै हम वएह हम ओहिसँ जोड़ल विषय हम कहै छी अहाँके अपनेके। तऽ ओहिमे हम एहि दुआरे कहलहुँ कि ओहिके लेल जे ई ब्याज अनुदान, राहत आओर पुनर्स्थापना 3 टा कार्यक्रम रहै ई किसानके लॉकडाउन सङ्गे जुड़ल। लॉकडाउनसँ जे उत्पन्न समस्या एलै ओकर न्यूनीकरण करै खातिर 3 टा कार्यक्रम, एकटा ब्याजमे अनुदान, एकटा राहत, एकटा पुनर्स्थापना कार्यक्रम, 3 टा कार्यक्रम छलै अपनेके ओहिमे। तऽ ब्याज अनुदान तऽ अपनेके हम जे कहलहुँ एहि हिसाबसँ भेलै। राहत भेलै जे जेना अहाँके जे कहलहुँ कुखुरा व्यवसाय सब भेलै है ने, तऽ तेहन सबके भेलै अहाँके। तऽ ओ की छै अहाँके ओहि आधार पर छै से अहाँके फॉर्म सब जे एप्लीकेशन सब एलै तऽ ओ 80,000 एप्लीकेशन एलै ई अनुदानमे, राहत आओर पुनर्स्थापनामे। ताहिमे एखन ब्याज अनुदानके छै से कार्यक्रम छै से मात्रे छै से अहाँके 48,000के छै किसानके से सम्बोधन कयल गेलै, बाँकी एखनो बाँकी छै। राहत आओर पुनर्स्थापना कार्यक्रम 1-2 टा जिलामे भेलै, 1-2 टा आओर बाँकीके जिलामे एखन नहि भऽ सकल छै, लेकिन हुनका सबके देल जेतै जे सब अहाँके चलि गेल छै। किएक तऽ ओहि समयमे कोरोनाके समयमे अहाँके आब की छै कि अहाँके राहतवलामे आब कतेक कुखुरा ओकर नष्ट भेलै है ने, ओकरा देखैयो लए जाय पड़ल, अनुगमनमे जाय पड़लै। जेना आब तरकारी खेती किसान सबके छै से अहाँके कतेक तरकारीके खेती नष्ट भेलै तऽ ओहि समयमे आब मुचुल्काके बात रहै ओहिठमा कमतीमे कोनो आधार तऽ हुअ पड़लै जे पालिकाके सिफारिश, तऽ ओहि सबमे कनि समस्या तत्काल देखल गेलै। लेकिन जे भी अहाँके निवेदन आयल छै 80,000 जे निवेदन आयल छै तऽ चाहे ओ ब्याज अनुदानमे, कुछ ब्याजो अनुदानमे एखन छूटल छै, जेना एखन 5 लाख तकके छै से मात्रे भेटलै, ओहिसँ ऊपरके छै से अहाँके एखनियो बाँकी छै। तऽ हुनका सबके लेल भी सारा डाटा आबि गेल छै। आब छै से इएह ई 1 सप्ताहके भीतरमे सब जिलामे ब्याज अनुदानमे कतेक बाँकी छै, राहतवलामे कतेक बाँकी छै, आओर पुनर्स्थापना, पुनर्स्थापना खास करके ई कार्यक्रम रहै जेना एखन किसान सब तरकारी खेती अपनेके जे केने छलखिन रहए आओर हुनका सबके तरकारीके खेती छै से अहाँके खेतेमे सड़ि गेलै, तऽ हुनका सबके छै से अहाँके पर कट्ठा 750 रुपैआके दरसँ आबैवला सीजनमे, मतलब आब जे सीजन हेतै तऽ ओहिमे अहाँके बियाके लेल, सिंचाइके लेल, अन्य चीजके लेल छै से 750 रुपैआके दरके कट्ठासँ छै से ओना पुनर्स्थापना छै से कार्यक्रम देल जेतै। आब एहिमे हम वएह जोड़ऽ चाहै छी जे जेना अपने कहलियै आवेदन एलै ने, बहुतके मानि लियौ इहो भऽ सकै छै जे जानकारी नहि पहुँचल हेतै जे सरकार द्वारा ई कार्यक्रम आनल गेल छै, आवेदन भऽ सकैए, किनको किनको छूटि सकैए। आ दोसर पार्ट इहो आबि सकैए जे एहन कार्यक्रममे प्रश्न ऑटोमेटिक उठि जेबे करै छै जे पहुँचवलाके भेल हेतै कि हमरा सबके हैत या नहि हैत, ई दुनू प्रश्नके सम्बोधन। ताहि दुआरे हम कहलहुँ कि 80,000 आवेदनके ओखन 48,000 सम्बोधन भेलैए, जतेक आवेदन आयल गेल छै सबके सम्बोधन हेतै। ताहि दुआरे एहिमे काखा पाखा या अपन नजदीकके या पार्टीके एहन कोनो बाते नहि छै। अखनियो 48,000 आवेदन एलै तऽ ओहिमे तऽ कोनो सबके छै से अहाँके क्राइटेरिया निर्धारण रहै, ओहिमे जे किसान पड़लै सबके भेटलै। आबैयोवला समयमे जे बाँकी छै सम्पूर्ण किसानके। हँ, एकटा बात भऽ सकै छै, अपने जे कहलियै कुछ किसान छुटलो हेतै जिनका नहि मालूम भेल हेतै, है ने, लेकिन हमसब प्रयास केने छलियै विभिन्न माध्यमसँ, जे माध्यम होइ छै एकटा जे अपन सबके हमरा सबके मंत्रालयके अपन मातहतके कार्यालय सबके माध्यम होइ छै, संचार माध्यम होइ छै, है ने, आओर स्थानीय तहके छै से अहाँके जानकारी कराके होइ छै। हमसब अधिकतम प्रयास केने रहियै कि सम्पूर्ण किसानके जानकारी होइ। तकर बाद अहाँके किछु दिन समयो थपल गेल छलै, किसान सबके अहाँके चाहना अनुसार किछु छुटि गेल रहै, तऽ तकर बादोमे हमसब समय थपलियै, तकर बावजूदो छुटल हेतै, नहि छुटलके बात नहि हेतै, तऽ ओकरा लेल भी हमसब किछु आबै छै उपाय निकालबै। लॉकडाउनमे प्रभाव जेना कृषि क्षेत्रमे बुझे गेलियै अहूँ, ई कार्यक्रम सब छै के आगामी दिनमे भी मानि लियौ एहन अप्रत्याशित कोनो विपत्ति अबै छै, जेना बाढ़ि आबि जाइ छै या अन्य अन्य चीज सब सेहो भऽ जाइ छै, ओहिके लेल कतेक तैयार छै प्रदेश ओहिमे एना छै कि ई समस्या हमसब भोगि रहल छी। एहि दुआरे कहलहुँ ई प्रदेश एहन प्रदेश छै कि प्रकृतिके जे प्रकोप छै सबसे ज्यादा एही प्रदेशमे आबै छै, चाहे ओ बाढ़ि हे चाहे सूखा हे, टोरेंडो सन जे हमसब कहियो कहियो हमसब फिल्ममे देखने छलियै, लेकिन एहिठमा प्रत्यक्ष रूपमे देखलियै, है ने। आओर विभिन्न किसिमके एखन जे प्रकोप आबै छै तऽ स्वाभाविक रूपमे जे अपने सबके प्रदेशमे ज्यादा ओकर प्रभाव पड़ै छै, आ ओकर प्रभाव सबसे ज्यादा कृषिए क्षेत्रमे पड़ै छै। गत वर्ष टोरेंटो अयलाके बाद छै से अहाँके ओहिठाम बहुत कृषि सब किसान सबके क्षति भेलै, तऽ संघीय सरकार हमरा सब कहलकै कि अहाँ सब छै से ओकर क्षतिके विवरण पठाउ, हमसब ओकरा छै से राहत देबै कहिके, या राहत पुनर्स्थापना जे हेतै हमसब देबै। हमसब ओहिठमाके अपन मातहतके कार्यालय सबके क्षतिके विवरण भी लेलियै, पठेलियै, लेकिन अखन तक छै ओकर कोनो सम्बोधन नहि भेलै। तऽ हमरा सबके महसूस भेलै कि आब ई संघीय सरकारके कहलासँ या अनुनय विनय करलासँ नहि हेतै। आब की केलियै हमसब प्रदेश सरकार अपने एकटा कोषके निर्माण करलियै, कृषि विकास कोष एहि बेरसँ लागू करलियै। ओ कोष एहि सब खातिर कि अप्रत्याशित रूपमे कोनो प्रकृतिक प्रकोप चलि एलै। आब की होइ छै कि एहिठाम सरकारके सङ्गे अगर शीर्षकमे बजट नहि यऽ तऽ अहाँके चाहियो किछो नहि कए सकै छै। ताहि दुआरे एहि कोषके निर्माण कयल गेलै कि एहन सबके प्रकृति प्रकोपके अनाज रूपमे जे एलै छै तऽ ओकर सबके क्षति या राहत या पुनर्स्थापना कार्यक्रम छै से ओहि कोषके माध्यमसँ करल जाय के एहन किसिमके व्यवस्था बुझियौ या पूर्व तैयारी कहियौ या व्यवस्था कहियौ, ई किसिमसँ एहिबेर हमसब केने छी। दर्शकवृंद, आइ के अपन विशेषमे कृषि मंत्री शैलेंद्र जी संगे के बातचीत जारी रहबे करतै। एखन एकटा समय भेल अछि छोट छिन व्यावसायिक विश्राम के, विश्राम के बाद फेरसँ उपस्थित होइ छी। व्यावसायिक विश्राम के बाद अपन विशेष में फिर से स्वागत करै छी। आइ हमरा सबके साथ में छथि प्रदेश 2 के कृषि मंत्री शैलेंद्र शाह जी। हुनका संगे कृषि क्षेत्र पर रहि कऽ बातचीत कऽ रहल छी। ब्रेक से पहिले प्रादेशिक दूध विकास बोर्ड जे काल्हि मात्रे प्रदेश सभा से पारित भेलै ताहि पर बातचीत केलहुँ। कोरोना लॉकडाउन के समय में जे किसान सबके ब्याज जे रहै ओ अनुदान के रूप में देल गेलै, ओहि सब विषय पर बातचीत भेलै। आब अन्य विषय पर बातचीत करै छी। मंत्री जी, कार्य के बातचीत एलै तऽ कार्य सम्पादन के सेहो बातचीत एतै, ओहिमे कर्मचारी सेहो आबि जेतै। प्रदेश 2 के कृषि मंत्रालय एहि बीचमे एहि लेल चर्चामे छलै जे सचिव के प्रकरण आबि गेलै अहाँ सबके साथमे फेरसँ। आब एहिमे दू तरहके बात उठि जाइ छै। एगो ई कहल जाइ छै जे मंत्रालय के नहि काज करऽ दऽ रहल जा रहल छै। दोसर आवाज स्वाभाविक छै कर्मचारी के पक्षमे उठि जेतै जे तालमेल नहि मिललै, काम करऽ के माहौल नहि छै। अहाँके पक्ष आब एतऽ हमसब बुझऽ चाहै छी, जनतो बुझऽ चाहै छै जे आखिर मंत्रालयके भीतर चलै की छै, अहाँ सब पर केहन प्रेशर रहै छै या वास्तवमे समन्वयमे दिक्कत छै, तालमेलमे दिक्कत छै? नहि, देखियौ, ई बहुत गंभीर प्रश्न अपने सब उठेलियै और सबके जाननाइ भी जरूरी छै और हमरा लगै छै अपने सबके माध्यमसँ जनताके भी जाननाइ जरूरी छै। प्रदेश सरकार गठन पश्चात स्वाभाविक रूपमे जनताके चाहना अनुसार प्रदेश सरकारके जे काम कार्रवाई छै, जे सम्पादन छै, निश्चित रूपमे जे रूपसँ आकांक्षा छलै आम जनताके ओहि रूपसँ नहि भऽ रहल छै। ओना ओहिमे विभिन्न किसिमके अहाँके कारण सब छै, ताहिमे एकटा प्रमुख कारण इहो छै अहाँके कि कर्मचारी सबके अस्थिरता। एहि अस्थिरताके कारणसँ आइ छै से जे रूपसँ कार्य सम्पादन होना चाही ओ नहि भऽ पाबि रहल छै। कहल जानि कि आइ हमरा सबके 2.5 वर्ष भऽ गेलैए, एहि 2.5 वर्षके भीतरमे ई छठम सचिव छै से हम अपन मन्त्रालयमे छै से पाबि लियै। हरेक 3 महीना 4 महीना पर अहाँके छै से सचिव सबके सर्वा होइ छै। आबैवला सचिव कहलक जे हम अध्ययन कर दै छु, ओ 1-2 महीना अध्ययन करैमे लगै छै, जब काम शुरू करै छै तऽ हुनका सबके छै से अहाँके सर्वा भऽ जाइ छै। स्वाभाविक रूपमे ओकर छै काममे पर छै से प्रभावित भऽ जाइ छै अहाँके, जे रूपसँ अहाँके सम्पादन होना छै। आइ ओहि कारणसँ विगतके कार्यक्रम सब भी बहुत सारा कार्यक्रम सब बढ़िआँसँ सञ्चालन नहि भऽ सकलै। आइ पैसा सब फ्रीज भऽ जाइ छै, कार्यक्रम सब अहाँके फ्री अहाँके नहि सम्पन्न भऽ सकै छै। तऽ ई एकटा बहुत बड़ा कारण छै। ताहि दुआरे हमसब कोनो व्यक्तिके विरोध नहि करलियै। आ एहिबेर हमरा एना ओना मीडिया सबमे बहुत बात एलै जे, लेकिन तेहन कोनो बात नहि छलै। हम तखनो कहलियै, अखनियो हमसब कह रहल छी कि नहि, हमसब कोनो व्यक्तिके विरोध हमसब नहि, ई प्रवृत्तिके कि कमतीमे एक आर्थिक वर्ष जे अहाँके योजना बन नीति कार्यक्रम जे बनलैए तऽ ओहि कार्यक्रमके से अहाँके सम्पन्न करैके लेल एक आर्थिक वर्ष होइ छै। ओना निजामती कर्मचारी एनो कहै छै अहाँके कमतीमे 2 वर्ष अहाँके रह दियौ कर्मचारीके, लेकिन कमतीमे हमसब कहै छियै एको आर्थिक वर्ष छै से अहाँके रह दियौ कहिके, से हम सामान्य प्रशासन मन्त्रीजीके हम लिखितो आग्रह केने रहियै, मौखिक लिखित। तकर बाद अहाँके मुख्यमंत्रीजी भी आग्रह केने छलखिन रहए कि नहि अखन छै से ई प्रवृत्तिके रोकल जाय, लेकिन हुनका सबके नोटिसमे नहि एलै। ताहि दुआरे खाली ओकर हम विरोध मात्र केलियै, प्रवृत्तिके विरोध केलियै, व्यक्तिके विरोध नहि केलियै। आओर आबैवला समयमे हम ई कहि रहल छी कि जाबत तलिक ई एकटा अस्थिरता नहि एतै ताबत तलिक कार्य सम्पादनमे समस्या एतै। ताहि दुआरे ई कोनो बात नहि छै कि तालमेल नहि हेनाइ, ई कोनो बात नहि छै। हमरा तऽ लगैए कि ओहिठमाके अहाँके काठमाण्डूके बहुत सारा मीडिया ई कहलक कि प्रदेश नंबर 2 में काम करने वातावरण छै, लेकिन हम ई दावाके साथ कहि सकै छी कि एहिठमा अयला जतेक भी ब्यूरोक्रेट जे सचिव सब छै हुनका सबसँ जाकऽ अहाँ सब पुछू कि एहिठमा काम करैके केहन वातावरण छै, चाहे रहैसँ लए कऽ हरेक सेवा सुविधामे अन्य प्रदेशसँ ज्यादा एहि प्रदेशमे छै से अहाँके माहौल छै काम करैके, एहिमे लेकिन काम करऽ दे नहि पाबि रहल छै। आओर टेक्निकल पार्ट जे छै सचिव एनाइ कर्मचारी एनाइ ओ आमजन नहि बुझै छै। आमजन इहो कहि सकै छथि या जानकारी अभावमे जे प्रदेश सरकार तऽ अपना हिसाबसँ कहीं कर्मचारी मंगबैत हेतै, सिफारिश करबैत हेतै, की छै टेक्निकल पार्ट एकदम क्लियर टेक्निकल बात ई छै कि हमरा सब लग जे सचिव जी आबै छथि ओहो जानकारी नहि होइ छै, आ जायल जे छथि ओहो जानकारी नहि होइ छै। हमहूँ सब मीडिएसँ बुझै छियै कि फलानो सचिव फलानो मन्त्रालयमे सर्वा भयो र फलानो सचिवको त्यहाँबाट चाहिँ अरू ठाउँ सर्वा भयो, ई हमहूँ सब जे छै से अहाँके मीडिएसँ बुझै छियै, कोनो समन्वय नहि छै। मतलब आइ हमसब ओहो कहलियै कि कमतीमे अहाँ प्रदेश सरकारके मन्त्रालयके जे अहाँ सब सचिव पठाबै छियै तऽ एकमुष्ट अहाँ सब शक्ति जनशक्ति छै से अहाँ मुख्यमंत्री कार्यालयमे पठाउ, मुख्यमंत्री कार्यालय अहाँ सारा मन्त्रालयमे व्यवस्थापन हेतै। लेकिन एहिठमा की छै कि सीधा सामान्य प्रशासन मन्त्रालयसँ सीधा अहाँके छै से प्रदेशके मन्त्रालयमे अहाँके आबै छै, जेबो करै छै तऽ सीधा अहाँके कोनो ओकर बीचमे छै से अहाँके कोनो समन्वयतिक या कोनो छै से भूमिका नहि छै। हमरा सबके कोनो अहाँ कहलहुँ तऽ नहि आबै छै तबो कोनो छै से अहाँ कोनो समन्वय नहि छै, जाइयो वक्तमे कोनो समन्वय नहि छै। ताहि दुआरे ई चीजके जाबत तलिक एकटा छै कर्मचारीके कार्य सम्पादन मूल्याङ्कन प्रदेशके मातहतमे नहि हेतै ताबत तलिक छै से अहाँके ई अस्थिरता भी नहि हेतै, आओर जे हमसब अपेक्षा रखने छियै सम्पादनके ओ भी सम्पादन बढ़िआँसँ नहि भऽ सकै छै। आइ स्थानीय तहमे देखल जाय ने, है ने, स्थानीय तहमे भी वएह समस्या छै, है ने, कतहु छै से अहाँके प्रमुख आओर प्रशासकीय अधिकृतके तालमेल नहि बैठै छै, जाहि कारणसँ अहाँके जनताके चाहना अनुसार काम नहि भऽ रहल छै। अन्य प्रदेश तऽ मानि लियौ एहि विषयमे एखन आवाज उठाबऽके स्थितिमे नहि छै, कैला एके पार्टीके सरकार छै। प्रदेश 2 पर इहो कहल जा सकैए जे दोसर पार्टीके सरकार छै, केन्द्रमे दोसरे छै, ताहि लेल आरोप प्रत्यारोप चलै छै। लेकिन जँ यदि ई बात सब देखल जाय तऽ एनामे अंतोगत्व परेशान के हेतै? आम जनता, जिनका काज डिलीवर नहि कऽ सकतै सरकार चाहितोमे। ई अंत भेनाइ अति आवश्यक छै। प्रदेश सरकार की प्रयास कऽ रहल छै? प्रयास तऽ हमसब सारा मुख्यमंत्री जी लगायत सारा कैबिनेट हमसब अहाँके डेलीगेशन गेल छी। उम्हर से की बात अबै छै? उम्हर से बात ई होइ छै कि गर्दैछु, हामी गर्छौँ, व्यवस्थापन गर्दैछु, हाम्रो होइन कार्यविधिहरू बन्दैछन्, हाम्रो चाहिँ अब गर्छौँ, व्यवस्थापन हुन्छ। प्रदेश सरकार अब लोकसभा बनिसक्यो, लोकसभामे आफै चाहिँ कर्मचारी ई आश्वासन सब होइ छै, लेकिन ओकर व्यवहारमे कतहु छै से अखन तक देखाइ नहि पड़लै। कहलहुँ तऽ हमसब मुख्यमंत्री जी लगायत कैबिनेटे अहाँके छै से अहाँके हमसब डेलीगेशन गेल रहियै। लिखित तऽ छोड़ि दियौ, लिखित तऽ बारम्बार होइते रहै छलै, लेकिन अहाँके प्रत्यक्षे रूपमे हमसब गेल छलियै। किएक तऽ ई समस्या सब काफी समस्या सब हमसब भोगि रहल छी कार्य सम्पादनके सवालमे सब भऽ रहल। ताहि दुआरे ई चीजके अन्त नहि भेल छै समय, ई समस्या सब हेतै। आओर हमरा लगै छै कि आब धीरे धीरे ओ भी समस्या आब स्वाभाविक रूपमे आब लोकसभा, प्रदेश लोकसभा भी बनलै। अखन जनशक्तिके अखनियो हमर सबके मंत्रालयमे अखन अहाँके आधा भी जनशक्ति नहि, जतेक दरबन्दी छै अहाँके ओकर 50% जनशक्ति नहि छै। 50% जे दक्ष जनशक्ति होइ छै अखन जे काम करे, अखुनका जे समय छै है ने, ओहिमे छै से अहाँके 10 से 15% मात्र जनशक्ति काम करैवला छै। आओर बुझियौ तऽ आब पुरान भऽ गेल छै, हुनका सब रिटायरमेंट छै, रिटायरमेंट छै तऽ आब अखन जे प्रविधि सबके जे उपयोगिता छै हुनका सबके अखन आब जानकारी नहि छै, जे कारणसँ ओ सब डिलीवरी नहि दऽ सकै छै। ताहि दुआरे ई समस्या सब छै। आओर आबैवला समयमे आब हमरा सबके छै से आ जे जनशक्ति सब छै आब लोकसभा मार्फत एहिठमाके करारमे भी आब सब भरना कऽ रहल छी आओर थाइके प्रक्रिया भी अगाडि बढ़ि चुकलैए। जेना अखन स्वास्थ्यमे आओर इंजीनियरिंग सेक्टरके लेल अखन लोकसभाके माध्यमसँ भी आब ओकर जे छै अहाँके भरना प्रक्रिया शुरू भऽ गेल छै। सचिव आ कर्मचारी मानि लियौ जे फेरबदल होइ छै कमे समयमे, एतेक योजना सब अबै छै, साले साले नया कार्यक्रम अबै छै विभिन्न मंत्रालयमे, तऽ फेरो समझाबऽमे बुझाबऽमे ओ प्रक्रिया इम्प्लीमेंट करऽमे केना मैनेज करै छी अहाँ सब? अहाँ कहलहुँ कि पहिने की भेलै कि राजनीतिक अस्थिरताके कारणसँ कहैत रहै जे अहाँके कार्य सम्पादनमे दिक्कत होइ छै। पहिने मंत्री सब ज़्यादातर फेरबदल होइत रहै तऽ कर्मचारी सबके छै से समस्या होइत रहै, है ने। अब 6 महीना साल भरिमे मंत्री सब फेर होइ रहतै तऽ ब्रीफ करऽ पड़ैत रहै कर्मचारी सबके, मंत्री जी यस्तो कार्यक्रम छै, है ने, सारा प्रोजेक्टके बारेमे, है ने, भावी कार्यक्रमके बारेमे, बीतल कार्यक्रमके बारेमे। अखन ठीक उल्टा भए गेल छै, आब सचिवेके ब्रीफ करऽ पड़ै छै मंत्री सबके। तऽ ताहि दुआरे की छै कि अहाँके स्वाभाविक रूपमे ई समस्या छै, ई अहाँके अफठारा सब छै। तऽ ताहि दुआरे तऽ कार्य सम्पादन छै से अहाँके जे रूपसँ होना छै नहि भऽ रहल छै। तऽ ई चीज होना जरूरी छै, कर्मचारी तंत्रमे स्थिरता होना जरूरी छै आओर ओहिके लेल छै से हमसब बारम्बार पहल भी कऽ रहल छियै। आओर ई संघीय सरकारके छै से जाबत तलिक एहि पक्षके सबल नहि करतै ताबत तलिक छै से कामके सम्पादनमे तऽ दिक्कत हेतै। फेरसँ मंत्रालयके कार्यक्रम सब दिस आबी, एकटा बहुत नीक कार्यक्रम छै कस्टम हायरिंग सेंटरके बारेमे, ओहिमे कनि आरो जानकारी पहुँचै से हमरा सबके उम्मीद अइ जे नीक रहतै। कस्टम हायरिंग सेंटरके बारेमे की कहऽ चाहबै, एखन तक प्रोग्रेस की छै? आ कनि नाम अंग्रेजी छै तऽ तैयोमे किसान सबके या अन्य लोक सबके बुझऽमे समस्या हेतै, छोटकरीमे बुझायल जाय तऽ की? कस्टम हायरिंग सेंटर ई छियै अपनेके, आब एखन एहिमे अपना सबके जे कार्यविधि बनेलियै कस्टम हायरिंग सेंटर दुइ किसिमके, एकटा हेतै जे स्थानीय पालिकाके साझेदारीमे भी भऽ सकै छै, दोसर जे एहिठमा बहुत सारा किसानके जे सहभागितामे जे सहकारी सब छै, एम्हर सहकारी सब जे छै जाहिमे कमतीमे 5000 किसानके ओहिमे सहभागिता होना चाही ओहि सहकारीमे, तऽ हुनका सबके भी साझेदारीमे भऽ सकै छै। तऽ ओ सेंटर एहन छियै कि ओहि सेंटरमे की होतै अहाँके कि अखन जे आधुनिक स्तरमे जे भी उपकरण सब छै, चाहे ओ जोतैवला मशीन होतै, धान काटैवला मशीन हेतै, रोपैवला मशीन हेतै, है ना, या अन्य प्रोसेसिंग करैवला सब भी जे मशीन सब उपकरण सब छै, ओ उपकरण सब ओहि सेंटरमे छै से रहतै। ओहिमे छै से अहाँके प्रदेश सरकार छै से ओकरा सेंटरमे ओ साझेदारीमे जे कहलहुँ स्थानीय पालिका होइ या सहकारीमे होइ, ओ सारा यंत्र सब ओहिठमा रहतै आओर ओहि सेंटरसँ से किसान सब सुविधा पाबतै। जेना अहाँके मानि लिअ आब खेत जोतैके छै तऽ खेत जोतैके छै तऽ 1 बीघा खेत जोतै लए जेना एखन मानि लिअ अपना सबके 4000 तलिक रुपैआ लगै छै 1 बीघा जोतैके, लेकिन ओहि सेंटरसँ हमसब एकटा आब ओकर मापदंड बनतै तऽ मैक्सिमम बेसीसँ बेसी अहाँके 1500 रुपैआ तलिक छै से अहाँके भेटतै ओहिठमासँ, किएक तऽ ओहिठमाके आब ओकर लागत कॉस्टमे आब तेल आब ओकर मेंटेनेंस कॉस्ट सब हमसब मिलाके न्यूनतम जे अहाँके छै ओ मूल्य निर्धारण करबै हमसब कि 1 बीघा जोतैके लेल एतेक, 1 बीघा धान काटैके लेल एतेक, 1 बीघा धान रोपैके लेल एतेक, है ने। ओ छै से अहाँके प्रदेश स्तरीय छै से अहाँके दर रेट निर्धारण हेतै आओर ओहि दर रेटके आधार पर छै से किसान सब ओहिठाम से सेंटर कहिया तक प्रचलनमे आबि जेतै? मोटामोटी आब दसैँके बाद हमरा सबके सब कार्यविधि सब तैयार मोटामोटी दसैँके भीतरेमे भऽ जेतै आओर कार्यान्वयन छै अहाँके दसैँ छठिके बाद तऽ निश्चित रूपमे हेतै। एहि बीचमे मंत्रालय द्वारा सोलार पंप सब सेहो बाँटल गेलैए, ओहिमे फेर कम्प्लेन अबै छै जे चिन्हल जानलके मात्रे भेटलै, गाँवमे जे मजबूत किसान सब छथि जिनका राजनीतिक दलमे पहुँच छनि आम किसानके नहि भेटलै, ई सब समस्या सब छै। आब एखन देखियौ आब की छै कि अपना सबके प्रदेशमे साधन स्रोतके तऽ कमी छै है, अब आवश्यकता बहुत छै, है ने, अहाँके हरेक क्षेत्रमे आवश्यकता बहुत छै, आ लेकिन जब आबै छै उपलब्धता तऽ कम भए जाइ छै। जेना एहि बेर आब सोलारे पम्पके बात हेतै तऽ हमरा लगै छै अपन सबके निर्देशनालयसँ ई कार्यक्रम छै से आयल छलै अपनेके 87 कि 88 टा सोलार पम्प प्रदेश भरिमे छै से वितरण भेलै। लेकिन आवश्यकता तऽ बहुत छलै। लेकिन हमरा लगै छै कि ई धीरे धीरे कम हो जेतै। अहू बेर छै जे किसानके एहि बेर नहि पावल गेलैए तऽ एहि बेर पावल जेतै, लेकिन एहिमे कोनो छै से काखा पाखा से भी ज्यादा आब कहलहुँ ने, तऽ आब ओकरा छै से आवश्यकता ज्यादा छै। नहि, ई मंत्री स्तर में तऽ नहि भऽ सकैए, मंत्री जी अपने जा जाकऽ तऽ नहि करथिन, लेकिन जे निकाय छै ग्राउंड पर जे काज करै छै ओतऽ भऽ सकैए। तऽ ई कम्प्लेन सब हमरो सब आबैत रहैए, हमरो सब जे अपने कहलियै कम्प्लेन सब हमरो आबैत रहैए कि कतहु ने कतहु छै से विभेद सब होइत रहै छै कि जकरा पाना छै ओ नहि पाबै छै, जकरा एहिसँ पहिनो एलै कि पाबले व्यक्ति फेनो पाबि गेल छै, एहनो सब बात आबै छै। तऽ ओहि चीजके हमसब नोटिसमे राखने छियै आओर आबैवला समयमे ओहि चीजके छै से करेक्शन कयल जेतै। लेकिन ई 2-4 वर्षमे छै से अहाँके प्रत्येक वर्ष ई कार्यक्रम सब होइ छै, है ने। अखन तऽ आब ई सोलर ट्यूबवेल अखन कहबै तऽ हरेक जिलामे ओहू बेर 400-500 किसानके सोलर ट्यूबवेल भेटलै। सोलार पम्प तऽ अलग छै भेटबे केलै, सोलर ट्यूबवेल सब भेट रहल छै। ई साना सिंचाइके कार्यक्रम सब अपन सबके मंत्रालय मतलब ई कंटिन्यू रहतै, रुकतै कंटिन्यू रहतै। ताहि दुआरे छै से एहि बेर नहि भेलै तऽ अगला बेर हेतै। कृषि के बात करी आ मॉल के बात नहि करी तऽ कार्यक्रमे अधूरा रहि जेतै। मॉल के अभाव हरेक बेर उठै छै, कोनो नया बात नहि छै। आ ताहिमे एहि बेर लॉकडाउन भऽ गेलै तऽ जे सर्वविदिते छै जे हम अहाँ भारतसँ सेहो मङ्गबै छी अपना हिसाबसँ सेहो, यदि सरकार नहि दऽ सकलै तऽ प्रदेश सरकारके हाथमे की ठीकेमे मॉलके सम्बन्धी किछो नहि छै? एकदम सही बात, एहिमे छै से ईमानदारी पूर्वक बुझाइए जे जनता विश्वासो करतै सरकार, लेकिन ओ मॉल नहि दऽ सकैए हमरा सबके। एहि पर फेनो बात करबै तऽ राजनीतिक बात चलि एतै। सरकार तऽ छी हम, लेकिन यथार्थ इएह छै जे प्रदेश सरकार के कोनो न आपूर्ति प्रदेश सरकारके माथतमे छै, न वितरण प्रदेश सरकारके माथतमे छै। आपूर्तिए छै से अहाँके संघीय सरकार करै छै, है ने। जब वितरणो छै से अहाँके चाहे ओ साल ट्रेडिंगके मार्फत होइ या कृषि सामग्री संस्थान, ओहो सब हुनके सबके माथतमे छै, है ने। कतेक मॉल आबै छै ओ भी जानकारी हमरा सबके नहि कराबै छै, है ने। वितरण भी साल ट्रेडिंग या कृषि सामग्री संस्थान से कतेक कोन कोन जिलामे पठाबै छै ओ भी हमरा सबके जानकारी। लेकिन हमसब बारम्बार ई प्रेशर करै, लेकिन एहि बेर छै से अहाँके एकटा निर्देशिका ई अहाँके 15-20 दिन पहिने छै से संघीय सरकार जारी केलकैए। ओहि तहत आब की छै कि प्रदेश स्तरीय अहाँके एकटा छै से कमिटीके निर्माण केलकैए। ओहि कमिटी की करतै अहाँके कि आब छै से एकटा ओना एप्स भी बनेलकैए, ओहि एप्सके माध्यमसँ आब एहि प्रदेशमे जतेक देश भरिमे मॉल एतै तऽ एहि प्रदेशके पहिने कतेक मॉल देल जाय कहिके एकटा निर्धारण हेतै, ओ छै से जानकारी प्रदेश सरकार लग रहतै। आओर तकर बाद छै जतेक पालिका छै ओहि पालिकामे छै से कतेमे कते हजार टन पठाबैके छै ओतेक तकके छै से जानकारी एहि बेर आबैके सम्भावना छै। एहिसँ पहिने तऽ सेहो नहि छलै, हमरा सबके तऽ बुझितो नहि रहियै कतऽसँ मॉल एलै कतऽ जा रहल छै, है ने। स्वाभाविक रूपमे अखन की छै कि मॉलके अपना सबके मोटामोटी 7 लाख मीट्रिक टनके अपन सबके देशके आवश्यकता छै, लेकिन कोनो बेर नहि छै जे अहाँके 3.5-4 लाख मीट्रिक से कहियो फाजिल एबे नहि करै छै। तऽ अभाव तऽ ओहिना छै अहाँके। एहि बेर तऽ केन्द्रमे ठेकेदार के विवाद सेहो विवाद भेलै, ओ एबे नहि केलै अहाँके, है ने, एबे नहि केलै। दोसर बात स्वाभाविक रूपमे अपन सबके आब ई प्रदेश जे छै से आब ई नाकासँ जुड़ल छै, तऽ औरो बेर अहाँके कमसँ कम 20% किसान तऽ अहाँके ओहिठामसँ आनि लै छलै। 20% किसान अहाँके भारतके ई नाका सब खुला नाका भेलाके कारणसँ आबै छलै। लेकिन एहि बेर की भेलै, ई लॉकडाउनके कारणसँ ओहो समस्या भेलै, तऽ एहि बेर ओहो छै से नहि आबि सकलै। आ जेहो चोरी निकालि कऽ ओहो बेर आनै छलै तऽ प्रशासन द्वारा ओकरा छै से अहाँके है ने गाली बेइज्जती या आर्थिको रूपमे छै से अहाँके शोषणके बात एलै। तऽ ई चीज तऽ स्वाभाविक रूपमे एक तरफ राज्य छै से अहाँके मॉल उपलब्ध नहि कराबै छै, दोसर तरफसँ किसान सब जे आनबो करै छै तऽ ओकरा विभिन्न किसिमके छै से अहाँके प्रार्थना कयल जाइ छै। ताहि दुआरे प्रदेश सरकार छै से आब एहि चीजके हमसब लॉबिंग कए रहल छियै कि आपूर्तियोके जिम्मा प्रदेश सरकारके दिअ पड़लै कि एहि प्रदेशमे किसान सबके, खास कऽ प्रदेश नंबर 2 तऽ आब किसाने सबके प्रदेश छै, तऽ स्वाभाविक रूपमे जब कृषि जेतै तऽ बिना मलके, बिना सिंचाइके, बिना छै से अहाँके बी बिजनके, मतलब उच्च जातके बी बिजनके बिना या मल या सिंचाइके बिना तऽ कृषि छै से बढ़िआँ नहि कयल जा सकै छै। तऽ ओहिके लेल प्रदेश सरकारके आपूर्ति वितरणके जिम्मा देल जाय कहिके हमसब बारम्बार छै से प्रेशर बना रहल छी। आब आगामी दिनमे आब की करै छै देखल जाउ। लेकिन वैकल्पिक वैकल्पिक रूपमे छै से एहिठमा अहाँके ऑर्गेनिक मलके बात हमसब शुरुएसँ करैत एलियै। गत वर्ष हमरा सबके ऑर्गेनिक मलमे 75% अनुदान भी देलियै प्रदेश सरकार द्वारा, लेकिन किसान सब ओहि प्रति आकर्षित नहि भऽ रहल छै। किसान सबके लगै छै कि ऑर्गेनिक मल अगर देबै तऽ उत्पादन नहि बढ़तै, कि तेहन किसिमके एकटा जबकि केमिकल फर्टिलाइजर के गरफायदा आब तऽ सर्वविदिते छै, जबकि ओकर सब पर प्रभाव पड़ि रहल छै। आइ एतेक अपना सबके अस्वस्थ भए रहल छियै तऽ कतहु ने कतहु अखाद्य वस्तु सब जे अपना सबके उपभोग करै छियै तऽ ओहिमे रासायनिक मलके बहुत बड़ा छै से अहाँके योगदान छै ओहि चीजमे। ताहि दुआरे ऑर्गेनिक मलमे अपना सबके जाइए पड़तै। ओहिके लेल छै से ऑर्गेनिक मलके छै से प्रयोग करैके लेल हमसब विभिन्न किसिमके आब सब्सिडी सब दऽ रहल छी। एहिबेर ऑर्गेनिक मल कारखाना भी अपना सबके प्रदेश सरकार द्वारा लगाओल जा रहल छै, है ने। तऽ ताहि दुआरे छै से अहाँके ओ जे दूध विकास बोर्डके जे स्थापनाके बात भेलै तऽ जब पशुपालन जे हेतै तऽ पशु ऑर्गेनिक मल जे छै से बिना पशुपालनसँ फेनो ओ ऑर्गेनिक मल नहि भऽ सकै छै। ताहि दुआरे ओहो एकटा लिंकेज छै, है ने। पशुपालन जे ज्यादासँ ज्यादा हेतै तऽ ऑर्गेनिक मल छै से अहाँके ज्यादासँ ज्यादा उत्पादन हेतै, ओहिमे दूध भी उत्पादन हेतै आ ऑर्गेनिक मल भी अहाँके ओकर उत्पादन ओहिसँ भी जुटल विषय छै। ताहि दुआरे ओहि तरफ छै से प्रदेश सरकार छै से कार्य सब अगाडि बढ़ा चुकल छै। मल उपलब्धता के साथ साथ बीउ बीजन के सेहो समस्या देखा पड़ि जाइ छै, ओहिमे प्रदेश सरकार के की की कार्यक्रम? एखन एखन बीउ बीजन प्रयोगशाला अपना सबके निर्माण भऽ चुकलैए। दुईटा नया संरचना, एकटा बीउ बीजन प्रयोगशाला और माटो परीक्षण प्रयोगशाला, ई महत्वपूर्ण चीज छै। आइ अपना सबके माटि छै से अहाँके पूरा बीमार भऽ गेल छै। आइ धीरे धीरे उत्पादन सब छै से ह्रास होइत गेलैए, है ने। ओकर मुख्य कारण की छै? अपना सबके असन्तुलित जे अपना सबके मल प्रयोग करै छियै, है ने। असन्तुलित मतलब जे ने खेत सबमे छै से आब डी ए पी दै लए 1 किलो तऽ ओहिमे 2 किलो दए दै छियै, यूरिया दै लए 1 किलो तऽ ओहिमे 2 किलो दए दै छियै, एहिबेर 2 किलो देलियै अगला बेर 3 किलो दए दै छियै, मतलब खाली किलो हिसाबसँ मात्रे बढ़बै छियै। जाहि कारणसँ की भेलै अहाँके माटि जे छै से अहाँके पूरा छै से अहाँके अम्लीय क्षारीय ओहिमे छै से अहाँके जे रूपसँ अहाँके एच पी होना चाही ओकर छै से अहाँके बढ़ोतरीके कारणसँ छै से आइ माटि बीमार भए गेल छै, जकर कारणसँ अहाँके ह्रास भऽ रहल छै। तऽ माटि परीक्षण करनाइ अत्यन्त जरूरी छै। तऽ ओहिके लेल प्रदेश सरकार माटो परीक्षण प्रयोगशालाके निर्माण केलकै। आब प्रत्येक पालिकामे पालिका स्तरमे छै से माटो परीक्षण शिविर लगायल जेतै आओर ओहिठमा किसान सब अपन माटिके परीक्षण करतै। जेना डॉक्टर लग गेलाके बाद अपना सबके खून पेशाब पैखाना जाँच करैके बाद छै से अहाँके दबाइ लिखै छै, तेना आब माटि परीक्षण केलाके बाद एहि माटिमे कतेक मल दिअ पड़तै, कोन यूरिया कतेक दिअ पड़तै, डी ए पी कतेक दिअ पड़तै, या कृषि चोना कतेक दिअ पड़तै, या पोटाश कतेक दिअ पड़तै, ई सन्तुलित रूपसँ दैके लेल तकर बाद छै से अहाँके अपना सब। ताहि दुआरे ई चीज अत्यन्त जरूरी छै आओर ओ कार्यमे छै से हमसब अगाडि बढ़ि चुकल छी। कार्यक्रमके एकदम अन्त अन्तमे छी। आब अहाँके मन्त्रालयसँ इतर हटि कऽ कनि राजनीतिक सवाल सब कऽ लै छी। पार्टी एकता भेलैए, आब जनता समाजवादी पार्टी बनलैए, प्रदेश 2 मे सेहो ओहिके आब किछु किछु टेक्निकलिटीज जे छै ओहिके पूरा करऽके बात एलै, संसदीय दलके नेता भऽ सकैए या अन्य अन्य चीज सब भऽ सकैए, एहिपर की विचार भऽ रहल छै? नहि, एकदम एखन तऽ हमरा सबके पार्टी दुनू पार्टी एकीकरणके बाद एखन केंद्रीय स्तरमे केंद्रीय कार्यकारिणी समिति बनल छै अहाँके, आओर इएह 3-4 गते बैठक भऽ रहल छै। एहि बैठकसँ अपनेके केंद्रीय समितिके अहाँके छै से निर्माण हेतै। तकर बाद विधान सब से संशोधन, कुछ विधान सब जे बनि गेल छै ओहिमे कुछ संशोधनके भी बात छै, कार्य विभाजनके भी बात वहाँके एहि बैठकसँ भऽ रहल छै। तकर बाद स्वाभाविक रूपमे छै अहाँके प्रदेश केंद्रीय स्तरके समायोजनके बाद प्रदेश स्तरीय समायोजन हेतै, पालिका स्तरके हेतै, क्षेत्रीय स्तरके समायोजन हेतै। आओर स्वाभाविक रूपमे जब दुईटा पार्टी एक भेलै तऽ दल भी छै से दल सब भी एक हेतै। केंद्रमे भी दल अखन अपना सबके दुनू पार्टीके अलग अलग दल छै, ओहो दल सब एक हेतै। प्रदेशमे भी दुईटा पार्टीके जे दल छै ओहो सब एक हेतै। स्वाभाविक रूपमे ई दुनू दल एक के छै से प्रक्रिया सब ई अगाडि बढ़ल छै आओर ई छै से अहाँके निरन्तर अखन छै से हरेक, तकर बाद भारतीय संगठन सब छै, तऽ ई अखन चलैत रहतै अहाँके। अखन छै से अहाँके पार्टी समायोजनके काम आओर दल समायोजन दुनू समायोजनके प्रक्रिया छै से अगाडि बढ़तै। प्रदेश सभामे संसदीय दलके नेता आ मुख्यमंत्री बदलऽके सेहो खबर सब अबैत रहै छै, कतेक सत्यता छै? अब देखियौ, राजनीतिकमे सबकुछ सम्भव होइ छै, सम्भावना भी रहै छै, लेकिन हमरा अखन लगै छै कि एहन कोनो सम्भावना नहि छै। आ दल एकीकरणके बाद कहलहुँ जे आब दुईटा दलके नेता अखन छथि, है ने, पूर्व समाजवादी आ पूर्व जनता समाजवादी, राजपा, राजपाके, है ने, तऽ अहाँके दुनू दलके नेता छै। आब तऽ जब समायोजन हेतै, जब एक हेतै तऽ एकेटा कोइ दलके नेता बनतै, आ जे दलके नेता बनतै वएह मुख्यमंत्री जी हेता। तऽ स्वाभाविक रूपमे छै ई चर्चा होनाइ स्वाभाविके छै कि जब आब दुईटा दलके एकटा नेता हेतै तऽ एकेटा कोइ नेता हेतै, तऽ ई चर्चा होनाइ स्वाभाविक छै। आओर जे दलके नेता हेता वएह मुख्यमंत्री हेता। मंत्रिमंडल फेरबदल ओ तऽ मुख्यमंत्री जीके अधिकार क्षेत्रके विषय छियै, ओ कखनो अखनो चेंज कऽ सकै छै। आइके आइ मितिमे लाल बाबू जी हमर जे माननीय मुख्यमंत्री जी छथि, कोनो मुख्यमंत्री जीके जिम्मेवारी हेरफेर कऽ सकै छै, कोनो मुख्यमंत्री जीके जिम्मेवारी अहाँके छोड़ा सकै छथि। तऽ ताहि दुआरे हुनका अधिकार क्षेत्रके विषय छै, कखनो कऽ सकै छथि, है ने। ओहिके लेल हमरा लगै छै पार्टीमे एहन किसिमके एखन छलफलके विषयके बहस शुरू नहि भेल छै। हँ, लेकिन ई बात आबि रहल छै कि आब 2.5 वर्ष भऽ गेलै तऽ सरकारके समीक्षा होना चाही, है ने। मंत्री सबके समीक्षा हुअ पड़लै, मंत्रालयके समीक्षा हुअ पड़लै कि कोन मंत्रालय, कोन मंत्री, या समग्रमे सरकारके समीक्षा होनाइ स्वाभाविक बात छै, चाहे ओ पार्टी तहमे होइ या आम जनता भी एहि चीज सबके छै से चासो सरोकारके विषय रखने कोनो खराब बात नहि छै, है ने। ई अहाँके छलफलके विषय बनबाक भी चाही, समीक्षा होना जरूरी छै। पर्सनल दिस आब कनि अबै छी। ओना फेसबुक पर तऽ सब आदमी रहै छथि, ओना प्रदेश सरकारके जँ यदि देखली तऽ अपनहुके प्रोफाइल देखलहुँ, बहुत एक्टिव रहै छी अहाँ फेसबुकमे, पोस्ट बराबर करैत रहै छी, ई भेलै ई भेलै, हमरा सब द्वारा ई कयल गेलै। फेसबुक पर्सनली हैंडल करै छियै या कोनो टीम छै अहाँके, आ कोन हिसाबसँ ओकरा लै छी जनतासँ जुड़ऽके लेल? नहि, हमरा तऽ की छै कि हमर जे पर्सनल I D छै हम अपने हैंडल करै छियै, आओर सचिवालयके जे I D सब छै सचिवालय हैंडल करै छै, पेज सब छै अहाँके ओकर टीम छै, लेकिन हमर जे अहाँके जे पर्सनल I D छै ओ हम अपने हैंडल करै छियै। आओर स्वाभाविक रूपमे हमर ई इच्छा रहैए कि हम सार्वजनिक अपनाके बुझै छी, हमर हरेक गतिविधि छै से आम जनता छै से जानो, यानी आम जनता ई बुझाबैके हम प्रयासमे छी, हम जे कऽ रहल छी से अपने सबके लेल कऽ रहल छी। आओर ओ कयलाके बाद किछु फीडबैक आबैए, किछु कार्यक्रमके ओ जे कमेंट सब आबै छै ओहि आधारपर अपनाके मूल्यांकन करैके भी अपनाके छै से हम ई बुझै छी कि नहि एकटा नीक प्लेटफॉर्म छै, ओहिसँ बहुत सुझाव भी आबै छै, कमेंट भी आबै छै, तऽ ओकरा छै से सकारात्मक रूपसँ हम लै छी आओर ओकरा छै से हम अपना अगर गलती कतहु भेल छै तऽ ओकरामे ओकरा छै सुधार करैके छै से हम प्रयास करै छी। आइ कार्यक्रममे एलहुँ, हमरा सब सङ्गे बातचीत केलहुँ, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अपनहियोके पूरा टीमके धन्यवाद जे हमर विचारके छै से आम जनता सङ्गे पुगायल, बहुत बहुत धन्यवाद। दर्शकवृंद, आइ के हमर सबके अतिथि प्रदेश 2 के कृषि मंत्री शैलेंद्र शाह जी, हुनका संगे मंत्रालय के पछिला प्रगति तथा जे काल्हि प्रदेश सभा से पारित भेले विधेयक सब लगायत अन्य अन्य कार्यक्रम सब पर बातचीत केलहुँ। आइ के लेल हमरा सबके अपन विशेष के समय एतहि समाप्त भऽ रहल अछि। हमसब फेरसँ अगिला दिन उपस्थित हेबे करब। सम्पूर्ण यूनिट के तरफ से विदा मांगै छी। धन्यवाद, नमस्कार।